अपने सबके गोर लागै छी। मैथिल गीता पर स्वागत करै छी। आइ 13म दिनके कथा लऽ कऽ एलहुँ हेँ। 13म दिनके कथामे दूटा कथा, एकटा सिरकर राजाके, एकटा गणेश जीके सोहाग मतलब। तऽ चलू पहिल कथामे दऽ रहल छी सिरकर राजावला। सिरकर नामके राजा रहथि। हुनका एकटा बड़ सुन्दरी बेटी भेलनि। जखन हुनकर टिप्पणी देखाओल गेल तऽ ज्योतिषी कहलनि जे हिनका बड़ अलाह योग छनि। छाती लात, झोंटा हाथ आर सौतनीक पोखरिमे 2.5 झाँक माटि उघरती, इएह हिनकर टिप्पणी छनि। राजा ई सुनि बड़ दुखी भेलाह। अपन साध्य किछु नहि छनि, ओ एहिमे की कऽ सकैत छथि। बेटी जखन विवाह करबाक योग्य भेलथिन तऽ राजा मरि गेलाह। सिरकर राजाक बेटाक नाम चंद्रकर रहनि। पिताक मृत्युक बाद चंद्रकर राजा भेलाह। माय सतत चंद्रकर के बहिनके विवाह करयबा लए तंग करथिन, मुदा चंद्रकर बहिनके टिप्पणीक बात मोन पर छलनि। ओ अपन मायसँ कहलनि, हम बहिनके विवाह नहि करायब। हम हुनकर अपमान नहि सहि सकैत छी। छाती लात, झोंटा हाथ आर सौतनीक पोखरिके 2.5 झाँक माटि उघब देखि हमरा बर्दाश्त नहि होयत। हम एकर निराकरण सोचि रहल छी जे ने कियो हुनका देखतनि आ ने ककरोसँ विवाह हेतनि। ने कियो छातीमे लात मारतनि आ ने कियो झोंटामे हाथ लगौतनि, ने सौतनीक पोखरिमे माटि उघय पड़तनि। राजा चंद्रकर एक निर्जन वनमे माटिक एक पैघ सोन खुनबाओल। ओहिमे रहबाक योग्य एक घर आर एक इनार सेहो बनबाओल। एक चेरियाक संग बहिनके ओहि सोनिमे बास दऽ देल। ऊपरसँ सोनिक मुँह बंद कऽ देल। कनेक द्वार ओहिमे छोड़ि देल गेल जाहि बाटे बसात जा सकय। ओ कोनो तरहेँ एक आदमी बाहर-भीतर कऽ सकय। राजकुमारी अबला छलीह। हुनका भायक बात मानय पड़लनि। ओ सोनिमे दिन काटय लगलीह। भाय-माय दिन पर खयबा-पीबाक वस्तु पठबैत रहथिन। एक दिन सुवर्ण नामक राजा शिकार खेलाइत ओहि वनमे पहुँचलाह जतय राजकुमारी सोनिमे रहैत छलीह। राजाकेँ प्यास लागि गेलनि। ओ पानि तकैत छलाह। अचानक हुनकर चुट्टी सबके मुँहमे साग आर भात छैक। राजाकेँ विश्वास भेलनि जे एहि लग-पासमे कियो मनुष्य रहैत अछि। ओ चुट्टी धारीक अन्त तक गेलाह। ओ देखैत छथि जे एक झाड़ीमे गीदड़ आर गिदड़बासाहीक बिल सन सोनि छैक। ओहिसँ चुट्टीक धारी बहरेलैक अछि। राजा सोनिमे पैसि गेलाह। भीतर गेला बाद देखैत छथि एकटा बढ़िया आँगन आ एक इनार। ओ हाक लगौलनि, कियो एतय छी? हमरा बड़ जोर प्यास लागल अछि, कनेक पानि पिआउ। हाक सुनि राजकुमारी एक पात्रमे शीतल जल अपन चेरियाक हाथे पठा देलनि। राजा जल पीलनि, किन्तु प्यास लगले रहलनि। ओ पुनः पानि माँगि पीबय लेल। ओतय हुनका चेरियासँ ज्ञात भेलनि जे एक सुन्नरि राजकुमारी एहि सोनिमे रहैत छथि आर ओ कुमारिये छथि। ओहि राति राजा ओतहि रहि गेलाह आ राजकुमारक सुन्दरता देखि राजकुमारी मोहित भऽ गेलीह। ओ राजकुमारीसँ विवाह कऽ लेल। ओ सुख-विलास करैत किछु दिन ओतय बिताओल। राजा अपन राजधानी घुरबाक विचार करय लगलाह। राजकुमारी कहलनि, जाइ छी तऽ जाउ, मुदा ई बात मोन राखब जे साओन सुदि तृतीयाक मधुश्रावणी पाबनि होयतैक। ओहि दिन नवविवाहिता कनियाँ पाबनि करैत अछि। ओहि दिन कनियाँ सब सासुरक वस्त्र पहिरैत अछि आर सासुरेक अन्न खाइत अछि। तेँ मोन पाड़ि कऽ ककरो द्वारा से सब पठा देब। राजा अपन राजधानी घुरि अयलाह। कारीगरकेँ बजाओल आर एक खूब सुन्दर चुनरी बुनि कऽ देबय लेल आज्ञा देलनि। ई बात जेठकी रानी बुझि गेलीह। रानी सोचल जे राजा फेर कतहु दोसर विवाह कयलनि अछि तेँ ने जोलहाकेँ चुनरी बुनि देबाक लेल कहलनि अछि। एतेक दिन जे राजा निपत्ता छलाह तकर इएह कारण थिक। रानी चुपचाप जोलहाकेँ बजाओल आर कहल जे ओहि चुनरीमे छाती लात आर झोंटा हाथ लिखि दिहैक आर ओकरा तेना कऽ चोपैत दिहैक जे कियो बुझैक नहि, राजाकेँ एकर खबरि नहि होनि। यदि तोँ हमर कहनानुसार कऽ देबेँ तऽ तोरा डाला भरि सोना इनाममे देबौक। जोलहा आमदनी देखि रानीक बात मानि गेल। पूर्व समयमे राजा लोकनि चिड़ै-चुनमुनीकेँ पोसैत छलाह। ओकरा सबकेँ प्रशिक्षित कऽ गुप्त काज लैत छलाह। राजा सुवर्णकेँ सेहो एकटा कौआ छलनि। राजा चुनरी एकटा बाँसक चोंगामे दऽ ओकर मुँह बंद कऽ देलनि। बुझा दऽ अयबाक आदेश देलनि। कौआ चालाक रहितो छल। तऽ कौआ बाटमे एकटा कुम्हारक ओतय भोज रहैक। ओतय ओ चोंगा राखि ऐंठ कूट खाय लागल। ओकरा चोंगा ओतहि बिसरि गेलैक। मधुश्रावणी दिन राजकुमारीके सासुरसँ कोनो वस्तु नहि अयलनि। ओ तमसा कऽ उजरा चाननसँ गौरीके पूजा कयलनि आर कर जोड़ि कऽ वर मांगलनि जे जहिया हमरा राजासँ भेंट हुए तऽ हम बौक भऽ जाय। राजकुमारी भाय चंद्रकरके जखन पता लागल जे हुनकर बहिन विवाह कऽ लेलक तऽ ओ तमसा कऽ खर्चा पठेबा बन्द कऽ देलनि। खर्चा बन्द भेलासँ राजकुमारीके साँझक साँझ उपवास पड़य लगलनि। चेरियाके राजकुमारीके कष्ट नहि देखल जाइक। लग पासमे एकटा पोखरि खुनाइत छलैक। ओहिमे माटि उघक काज करय लागल। साँझमे बोनि आनि दुनू गोटे उपवास तोड़य। ई काज चेरिया नित दिन करय लागल। ओहि बोनिसँ दुनू गोटेके गुजर नहि जानि। राजकुमारी सेहो फाटल पुरान पहिर चेरियाक संग बोनि करय लेल गेली। ओतय हुनका पता लागलनि जे ई पोखरि हुनकर सौतनी खुना रहल छनि। ई बुझिते हुनका टिप्पणीक बात मोन पड़लनि। ओ सोचलनि, लिखलाहाके कियो नहि मेटि सकैत अछि। जखन ओ पथियामे माटि उठेलनि आर भारी लागल तऽ बाजि उठली, सिरकर सिरही चढ़ाओल चन्द्रकर देल बनवास, राजा सुवर्ण बनहि बियाहल लिखला नहि प्रकार। जहन जहन जन सब ई सुनि अचका गेल। राजकुमारी दोसर पथिया माटि उठौलनि आर वएह फकरा पर बजलनि। वनमे राजा सुवर्ण विवाहक बात सुनि सबके आश्चर्य लगलैक। संजोगसँ राजा सेहो ओहि दिन पोखरिके काज देखबाक हेतु आयल छलाह। ओहो ई फकरा सुनलनि। फकरा सुनि हुनका सब बात मोन पड़ि गेलनि। कोना ओ प्यासे व्याकुल राजकुमारी ओतय गेला, केहन ओतय हुनकर सत्कार भेलनि, फेर विवाहो कयलनि, सब बात राजाके स्मरण होमय लगलनि। तकर बाद ओ अपन राजधानी आबि ओहि राजकुमारीके बिसरि गेला। राजाके लाज ओ आत्मग्लानि भेलनि। राजकुमारी तेसर पथिया माटि फेकबा लेल पर उठेलनि। एहि बेर ओ आधे पथिया फेकि सकली तऽ बीचेमे राजा सुवर्ण हुनका आगाँमे ठाढ़ भऽ गेला। राजकुमारीके राजा चिन्ह गेला आओर पुछलनि जे ई काज किएक कऽ रहल छी। राजकुमारी गौरीके वरदान अनुसार बौक भऽ गेली। ओ राजाके किछु उत्तर नहि दऽ सकली। बौकी भेली ठाढ़ रहली। राजा सवारी मंगाई चेरियाके संग राजकुमारीके राजमहल लऽ गेला। ओतय स्नान कराय सुन्दर पटोर आर गहना सब पहिराय रानीके सम्मान देलथिन। तहन राजाके एहि बातक दुःख होइन जे बजैत किएक नहि छथि। चेरियासँ पुछला पर ओ कहलक, मधुश्रावणी दिन अपने पाबनि हेतु किछु नहि पठौलियनि। ओहि तामसे राजकुमारी उजरा फूल आर उजरा चाननसँ गौरीके पूजा कयलनि आ गौरीसँ वरदान मंगलनि जँ जहन हमरा राजासँ भेंट हुए तऽ हम बौक भऽ जाइ। तेँ ओ नहि बजैत छथि। राजा जहन सब बात सुनलनि तऽ दुःखक पार नहि रहलनि। ओ कौआके बजा चेरियाके खोज कयलनि, चोंगाके खोज कयलनि। कौआके ई बात ध्यानसँ उतरि गेल रहैक। खोज करैत करैत ओकरा कुम्हारक ओहिठाम बात मोन पड़ि गेलैक। राजा अपन दूत पठा कुम्हारके बजौलखिन। तखन ओ कहलखिन जे हमरा एकर जानकारी नहि अछि, तहन हम अपना ओहिठाम खोज करैत छी। कुम्हार तहन आङन गेल आर खोज केलक तऽ पता लगलै जे भोजक दिन ई चार परसँ खसल आर ओकरा पुतोहु ओ चोंगा उठा कोठीमे राखि देलक। राजकुमारीके तहन संतोष भेलनि जे एहिमे राजाके कोनो दोष नहि, कौआके चलचलतासँ ई सब फसाद भेल। चोंगा आनि जखन राजा देखलनि तहन सब वस्तु ओहिना अनामित छल। चोंगामे पटोर निकालनि, जहन देखलनि तऽ देखैत छथि जे ओहि पर लिखल अछि छाती लात आर झोट्टा हाथ। राजाके ई देखते देहमे जेना आगि लागि गेल। ओ जोलहाके बजाय पुछलखिन जे ई कोना लिखल गेल। जोलहा सब सविस्तार कहि देलक। राजा रानीके बजबा दू खण्ड कऽ काटि कऽ गड़बा देलनि। राजकुमारीके आब बुझा गेलनि जे एहिमे राजाके कोनो दोष नहि, कौआक गलतीसँ एतेक फसाद भेल। राजकुमारी अगिला साल मधुश्रावणी दिन ललका फूल आर चाननसँ गौरीके पूजा कयलनि आर बोल फुटबाक वरदान मंगलनि। रानी बोल फुटलनि आओर तखन ओ राजा संग रानी बनि सुखसँ जीवन बितबय लगला। तऽ ई छलाह मधुश्रावणी दिनके पहिल कथा सिरकर राजावला। तऽ ई वीडियो अहाँ सबके केहन लागल से बतायब। लाइक करब, सब्सक्राइब करब, कमेंटमे जरूर बतायब। जय मैथिल, जय मिथिला।